इसको मात्र हम 5 सेकेंड में किसी भी गुना को सॉल्व कर लेंगे। सर, मी बोलिए। Sir, coming sir. Coming, yes coming. Sir, good भोर। गुड भोर नहीं कहा जाता है, गुड मॉर्निंग। आप कोचिंग में आए हैं तो एकरा गुड मॉर्निंग कहू कहा नहीं जाता है। पढ़े लिखे नहीं हैं आप? चार क्लास के पढ़ के अरे फेल। बाप रे, ये बाबू रे बाबू, ये हाँ सब सिखबै ला कोचिंग में एडमिशन करबै ला आनलिए। एकरा के जब बियाह भेलै, बियाह से पूर्व मास्टर साहब एकरो है, एकरो एकरो। मास्टर साहब, बैसू ना, एतऽ बैसू ना। आ बैठू। बैसी ला तऽ कहलियै एखन। बोलिए। एकरा के दुनू गोड़ा के बाबू 50-50 टा बकरी फार्म खोलि देने रहै, दुनू टा बकरी चरबै छलै। बियाह भए गेलै संजोग से हमरा संग। हे ये। हे हे ये, चुप ना, एडमिशन के बात करके दे हे ये या हुए करे छै। ये दोनों विद्यार्थी है आपका? ये ये कौन दोनों है आपका, विद्यार्थी ये है। बताइए, कौन है दोनों आपका? ई है बड़की कनिया, आई है छोटकी कनिया। इन दोनों का एडमिशन के लिए यहाँ आए हैं? पढ़ने का कोई उम्र नहीं होता है मास्टर साहब। अच्छा अच्छा। जब भी शिक्षा ले सकता है। You understand master साहब? यस यस। यहाँ की इंग्लिश भी है। रोना। अंदर ललटेन। लालटेन ने कही। ताहि दुआरे है सबके सब शिक्षा परिपक्व छै। एहि दुनू टा के कनि व्यवहारिक शिक्षा जे छै मास्टर साहब, बहुते अपरिपक्व छै। बिल्कुल, व्यवहारिक शिक्षा हम दऽ देबै, इनका सबके कोनो कमी नहि रहतै। हमरा तऽ भेल ई सब बच्चाके माय छियै। हम बच्चा के तऽ माइए छियै। छोड़ा सब पढ़े वाला नहीं भेल छै। एकटा 7 साल के छै, एकटा 5 साल के। ओकरा कहलिए खूब बढ़िया मजबूत हो, तकर बाद स्कूल देबे। आ तावा कहलिए मैं पढ़ल लिखल रहे छै तऽ बच्चा अहाँके बहुते टैलेंट है। हाँ, बिल्कुल सही बात। आ मैं रहे छै मूर्ख तऽ बच्चो रहे छै मूर्ख। ताहि दुआरे कहलिए एकरा माइए के दुनू टा के वायलिंग करवा दी शिक्षा से। हाँ, ये तब तक छौड़ा दुनू 15 साल के भइए जाते तब पहला में नाम लिखवा देबै की। दिमाग खाइ खाइ घर में तऽ दिमाग खेला खेला और ने मास्टरो साहब लग दिमाग खाइ छै। ई कंपटीशन आइए के हम क्लास दुनू छियै। पढ़ि लेबै तऽ धिया पुता के ना पढ़ा लेबै? ये मास्टरो के डोआ न दिया पड़तै पढ़ ना। लिहे तब ना मास्टर साहब। हिस्टोरी, ज्योग्राफी, बेवफा ई दुनू टा राति पढ़ै छै, दिन सफे सब। बिल्कुल, हम हिस्ट्री हिस्ट्री ज्योग्राफी सब पढ़ा देबै, कोनो एकरा दिक्कत जे नहि। छै मास्टर साहब, गणित, इंग्लिश, विज्ञान, science, social, mathematics, physics, oral science, computer, प्राविधिक शिक्षा जते हेतै तऽ पढ़ाइए टा देबै। कंप्यूटर गे, कंप्यूटर पढ़िए। कंप्यूटर देखै छियै, ऑनलाइन टाइपिंग टेस्ट सब व्यवस्था छै, कंप्यूटरो के व्यवस्था छै। हाँ, टीवी लागल छी एतऽ। कंप्यूटर टीवी छियै। नहि टीवी छै गे, टीवी टीवी नहि छै। सीरियल देखेला मिलते। अच्छा, कंप्यूटर से ऐ इंस्टीट्यूट के नाम कथी छै माय छै? Career point competition class. Career point competition class. Competition bank, class. SSC, railway, BPSC, सब एनी कंपटीशन के तैयारी एतऽ कयल जाइत अगर अछि। बीबीसी कही रे। ऐ, कंपटीशन क्लास के लेल ई कोचिंग अछि। अहाँके एते चीज के कोचिंग खोलना छै, बहुत बहुत धन्यवाद। अहूँके धन्यवाद बहुत बहुत। मास्टर साहब, एकरा एते शिक्षा है सबके पढ़ा देबै, व्यवहारिक शिक्षा है सबके कनि बढ़िया से सिखा देबै मास्टर साहब। ये बिल्कुल कहै सही। छथिन बीबीसी तऽ बीबीसी तऽ हम दुनू पहिने से छियै। बीबीसी वाली नहि तन। बीपीएससी, बिहार लोक सेवा आयोग। बुझलियै? हाँ, बुझलियै। अरे हमरा से कलम। लगलै बीबीसी मतलब बीबी कहे। नहि, तोरा नहि कह देबै। हे, दुआइत पकड़ आ तू कलम। ई सब की छियै? ई भेलै दुआइत माय। हे, ई भेलै दुआइत माय साहब, ई भेलै कलम आ एक चाही दुनू गोरा नहि नहि, ई सब राखू, एहि सब से नहि। एतऽ डिजिटल क्लासरूम छै, सब ऑनलाइन पढ़ाई होइ छै, एहि सब के नहि जरूरत छै एतऽ। ये तऽ ऑनलाइन ही हेतै। ऑनलाइने पढ़ाई होइ आ छै। तोरा आरके दुनू गोरा ऑनलाइन भए गेली। हाँ, ये ऑनलाइन हो गेली। ऑनलाइने। ऑनलाइन हम जेबै तऽ अहाँ डाउनलोड कऽ कऽ के देखबै हमरा दुनू के। हाँ, ये तोरा आरके शिक्षा देखबो डाउनलोड कए कऽ, तोरा आरके व्यवहार देखबो, तोरा आरके संस्कार देखबो डाउनलोड कए कऽ। तऽ पेंसिल हमरा खरीद दिअ, नहीं पर लिखबै। हमरा सिलेट ये डिजिटल स्टाइल से नहि देखै छी तोरा आरके। मैडम ओइ कुर्सी पर बैसबी, मास्टर साहब पढ़ेते तोरा आर के सीखबी, बुझली? हाय। आ हमरे दुकान अथी नहीं करे लगिए मास्टर साहब से दिन लगी मजाक ने। आ ये घर से टिफिन में भात लके आया। ना ना टिफिन में नहीं ये वो। हमरा लगी सरसों के साग ये। अब तक कुछ खाना पीना नहीं है तो अहाँ सब पढ़ के सीधा घर जाओ। एकरा फाइव स्टार होटल बुझै छी सरसों के साग वाली गे। आ ये अहाँ के टीवी में कुमकुम सीरियल दैया? कोनो सीरियल नहीं नहीं ये देखे। हमरा मैथ रीजनिंग इंग्लिश का क्वेश्चन है में ये जी टीवी पकड़िए ये के बड़ा निमन निमन सीरियल देत रही ना गे। हाँ कंपटीशन के क्लास छियै तऽ अहाँ सब केना बात ए करै छी? एहिमे एकटा चीज के तोरा आर के कंपटीशन करियो, तू सिखबे बेसी कि ई सिखते बेसी, ताहिमे कंपटीशन नहीं है। मास्टर साहब सिखेते आ तोरा आर के हाँ जेना घर में सीखे खातिर कोनो काम करे खातिर लड़ाई खातिर रही, तेना सीखे खातिर कंपटीशन करियो। हम तो खूब लड़ाई करबै सीखे कोनो खातिर। चीज लोग तोरा सीखे से बेसी पढ़बी हम देखी। हाँ, वेरी गुड। ये 1000 जीबी हमरा में ये मेमोरी। ओ ठीक छै मास्टर साहब। तेजगर विद्यार्थी है, 6 महीना पढ़ि लेलक हमरा लग, हाँ। मास्टर निश्चित बना देबै हिनका। सरकारी स्कूल के मास्टर निश्चित बनि गेल। गोर लागै छी मास्टर साहब, आब हम जाइ छी। ये निश्चित आ निश्चय रहू। एक बार कहि सुनू ना, हाँ। उ 6 महीना पढ़तै तऽ सरकारी स्कूल के मास्टर बनतै, तऽ हम साल भर पढ़ब, हमरा प्रोफेसर बने के। निश्चित बनि बनि जेबै, जेबै, प्रोफेसर। प्रोफेसर बनि जेबै। तोरा उनका दुनू गोरा बढ़िया से पढ़, रोटी पका के नेने आबै छौ नाश्ता में। हेते ये मास्टर साहब अहन लेने आउ की एक निश्चित टुकड़ी। हेतै, हेतै, निश्चित। सुनू नीक ना, आदमी छी। कोठी पर अचार राखल छै एगो नेने। विचार कए के खैया रह। ये हमरो लाइए ले नहीं आए तोरे ला लो। आप लोग का- मास्टर साहेब हाँ, कल वहाँ के बियाह भ गेल है। बियाह हमर भऽ गेल है। कएटा कनिया या? एके गो कनिया अछि। कए गो कनिया रहत? एके गो कनिया। हमरा घर वाला के तऽ दूटा कनिया। अहाँके घर वाला को पात्र छला तैं दूगो कऽ लेलक। आँय? ये दूगो ठीके कनिया कहलियै, छै। ठीके कहलियै। मास्टर एक साहब। आदमी के एकेटा ने करै इंग्लिश में बीबी के कथी कहे? वाइफ कहै छै। वाईफाई कही गे देखली। वाइफ वाइफ वाईफाई ने वाइफ। वाईफाई गे वाइफ होइ छै। वाइफ गे ई सही कहैया, ई पढ़ल लिखल आदमी लगैया हमरा। आ तखन कहले 6 महीना पढ़बी तऽ मास्टर बनि जेबै। सिखलैया, बनि क्या जेबै। मास्टरी था ना पबजी। बनि जेबै। एलियै ना तब ने क्लास मास्टर करबै साहब ताहिके के बादे ना। हे ये हमरा से इंग्लिश ने बात करू ना, हमरा ये अबै है ये। कहियो कुछ कुछ बाजू। हाँ बजही ने। बच्ची मामा से रे। What is your name? हाँ हाँ कथी कहल की गे हाथ गे। कथी कहलकै गे? बजही या ने, पंछी बजही ने। ये। अहाँ सब पहिले बैठू, अहाँ सब कम बारी बारी से। 8 गो जोड़ा के आ नाव के कही के धाय आवेला घरे ला। What is your name? गे तोहर नाम पूछै नाम छथुन पूछ रहे हैं मास्टर आपका। साहेब। हाँ तो के वहे तो कहलिए गे 8 गो जोड़ा बोरा के झोरा बना के घर धयल छियै हम। हे भगवान। केना अहाँ मास्टर बनब हमरा लग? मास्टर हमरा साहेब ला ना अहीं कहै एक छलियै पैक मास्टर सरकारी हमरा स्कूल लगे के खेले मास्टर बना बाजते। देबै। फर्स्ट क्लास हमरा इंग्लिश टिंग्लिश सब अबिए। सब आबै बजही ना, छै? बजही ना, हाँ। बजही ना, सुनबही ना। वेरी गुड, हमरा भी कहना वेरी गुड। कनी मनी आबै छै। हाँ। आबै छै, सीख लेतै। कैरियर पॉइंट में आबि गेलै, हमरा सब आबै छी सीख लेतै। बाजे, अबिते मास्टर साहब के कहलियै गुड भोर। हाँ अहूँ के आबैया, अहूँ सीख लेबै। आ कनी जाय आबैया। बेर जे मास्टर साहब अहाँके कहब गुड रात। हाँ हमरा आबै छी ने बाजा? गुड ये नाइट। हमरो ही अभी अब कहला। अहाँ सब बैठू, हमरा पढ़ाबऽ दिअ, ठीक छै? अहाँ सब पहिले पढ़ू, ताहिके बाद हम अहाँके बतायब कहिया ककरा मास्टर नौकरी जी। है। हाँ मास्टर साहेब के चुप लागे। हमर साहेब रोटी लेके ना अलै अभी। कोनो बात नहि। भूख एतऽ पढ़ै के छै, लेल ये, अहाँ आयल खादू छी, खादू पढ़ू, करै छै, खाइ आ घर लागी। पे जाके अहाँ खाना खायब। मास्टर मतलब जी। सिर्फ पढ़ू। हाँ हमर घर वाला ने उ कथी कहे ओकरा फूल दे तोन दिन के हाँ फूल दिए वाला दिन में। हाँ, हाँ, मास्टर साहब टिफिन नहीं भेलै आउ। ले ले तोरा सब ले ले। टिफिन ओतऽ टिफिन नहि छै, नाश्ता लऽ कऽ अहाँ किया एलहुँ? 1 घंटा में छुट्टिए हम ये दै छियै। बताउ दिए हमरा ना मास्टर जी बड़ा नीक चीज सिखा देलकै ये। कथी? ये लव you love you ये। ये झूठ बाजै छै। अहाँ सबके बच्चा पढ़े लिखे वाला नहीं है। एकरा सबके जे छै डंटा से हम डंटो रखे छियै। जे बच्चा बदमाशी करलक ना। तत डंटा मारलहुँ, ओकरा हम भगेलहुँ कोचिंग से। हम एहन किछु नहि केलियै। संस्कारहीन बच्चा के हम नहीं पढ़ाबै छी। तऽ संस्कारे न कना रो पढ़ा देला। बच्चा सब संस्कार कनियो नहीं अछि, कनियो संस्कार रहते तब उनका हम बढ़ा देतियै। नहीं छै। साफे नहीं संस्कार है। दियो अपने से इनका सबके पढ़े लिखे वाला एकटा बच्चा नहीं यहाँ के। चल आब तोरा आर के घर में पढ़ेबो। चल। नहीं, यहाँ से भाग गया, भाग गया यहाँ से सब। मास्टर साहब। हाँ। हम क्षमा प्रार्थी छी अपने से जे कमती में अपने एते काल तक हमरा दुनू विद्यार्थी के टेंशन हटा देलहुँ। सबके पास संस्कार सफाइए नहि जे मास्टर साहब जहिया से एलैया हमरा ई दुनू माय अहाँके बीबी छल? बीबी छलै। हमरा माय के माथा में एकोटा केस नहि रहतै जे मास्टर साहब। कहलियै अपनो दामो ठे छाप छी, तते नहि भी पढ़ल लिखल छी। कहलियै संस्कार सीख लेते तऽ घर परिवार बढ़िया से चलेते। आब दूटा कहलकै शादी किया कहलहुँ ने अहाँ? जरूरी छलै दूटा करना? मास्टर साहब, बियाह लिखल अछि। धड़ फड़ा के नहि कोइ करै छै। ताहि दुआरे सीधे काल ठीक लिए, ठीक छै। कहलकै ढाल ढोक पशु एक गज नारी आ ये सब है ताजन का गाड़ी। जाइ छी घरे में ताजन देबै। ओकरा घर में। Thank you. ठीक। नमस्कार। चलिए, अब आप लोग मल्टीप्लीकेशन के बारे में जानते हैं। कुछ नॉनसेंस बच्चा सब आ जाता है, मैन डिस्टर्ब कर देता है ये लोग। ठीक है, चलिए अब। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।